नमस्कार। आइ हमसब एकटा बड़ अचरज भरल गप पर चर्चा करब। ई एकटा एहन यात्रा छै जे सीधा प्राचीन हिंदू पौराणिक कथासँ शुरू भऽ कऽ एकदम आधुनिक भारतीय संवैधानिक कानून धरि पहुँचैत छै। आजुक एहि एक्सप्लेनरमे हमसब ई बुझब जे कोना एकटा पवित्र जीवक रूपमे गाय केर सांस्कृतिक आ कानूनी पहचान समयक संग-संग बदलल आ विकसित भेल अछि। तऽ तैयार छी? आउ, शुरू करैत छी। आब एक बेर जल्दीसँ आइक रूपरेखा पर नजरि दऽ ली। हमसब क्षीर सागरक मंथनसँ शुरू करब, फिर कामधेनुक उत्पत्ति, ओकर बाद गाय केर पवित्र स्थिति, आधुनिक पशु कल्याण कानून आ अंतमे संविधानमे जीवन केर अर्थ पर गप करब। ई हमरा सबकक लेल एकटा रोड मैप जकाँ काज करत। तँ आब बढ़ैत छी अपन पहिल खण्ड दिस, क्षीर सागरक मंथन। तँ विष्णु पुराणक अनुसार भेल ई जे जखन महर्षि दुर्वासाक श्रैप क कारण देवता लोकनि अपन सबटा शक्ति गमा बैसलाह, तखन हुनका सबके अमृत क लेल असुरक संग एकटा बड़ पैघ गठबंधन करऽ पड़ल। ई कोनो साधारण काज नहि छल। मंदराचल पर्वत के मथानी बनावल गेल, वासुकी नाग के नेति यानी रस्सी जकाँ उपयोग कयल गेल आ भगवान विष्णु स्वयं कूर्म यानी कछुआ अवतार लऽ कऽ ओहि विशाल पर्वत के अपन पीठ पर सम्हारलनि। जरा सोचू, ई ब्रह्मांडक कितेक जटिल आ अतुलनीय प्रयास रहल हेतै। मुदा अमृतसँ पहिने जे वस्तुक उत्पत्ति भेल से छलै हलाहल विष। ई एतेक भयंकर विष छल जे पल भरिमे सम्पूर्ण सृष्टिक विनाश कऽ सकैत छल। तखन भगवान शिव आगू अयलाह आ सम्पूर्ण ब्रह्मांडक रक्षाक लेल ओहि प्राणघातक विषके पीबि गेलाह, जाहि कारण हुनकर कंठ एकदम नीर भऽ गेल आ ओ नीलकंठ कहालाह। ई एकटा बहुत पैघ बलिदान छल। आब आबैत छी दोसर खंड पर, कामधेनुक उत्पत्ति। अहाँ ई स्लाइड बहुत नीक जकाँ दर्शाबैत छै जे एहि मंथन से कोना अलग-अलग 14टा रत्न प्रकट भेल छला। एकरा हमसब देवी, अलौकिक पशु आ बहुमूल्य वस्तुक के श्रेणी में बांट सकै छियै। जहाँ ध्यान दिअ तऽ देवी लक्ष्मी, पारिजात वृक्ष आ अमृत के संग-संग अलौकिक पशु सेहो प्रकट भेल छला, जाहिमे सात माथवाला घोड़ा उच्चैश्रवा आ विशेष रूप से ध्यान देवा योग्य कामधेनु शामिल छलिया। तऽ ई कामधेनु कोनो साधारण गाय नहि छलीह। ई ब्रह्मांड के पहिल आ इच्छा पूर्ण करय वाली गाय छलीह। ब्रह्माजी हुनका ऋषि मुनि सबके सौंप देलही, कारण ओहि समय मुनि सबके यज्ञ आ पवित्र अनुष्ठानक लेल घीक बहुत आवश्यकता छल आ कामधेनु ओहि आवश्यकताक पूर्तिक मुख्य आधार बनलीह। एतेसँ हिंदू परंपरामे गाय के संपूर्ण गोवंशक माता आ पालनहार मानल जेबाक एकटा नव परंपरा शुरू भेल। तऽ ताब बढ़ैत छी तेसर खंड दिस, गाय के पवित्र स्थिति। अब इतै जे सबसे रोचक बात छै से ई जे भविष्य पुराणक आधार पर हिंदू देवी देवता के एकटा पूरा विवरण गाय के शरीर पर देखा रहल छै। मान्यता ई छै जे गाय में 33 कोटि यानी 33 प्रकार का देवताक वास होइत अछि। ब्रह्मा जी पीठ पर, विष्णु जी कंठ में, शिवजी मुख में, सूर्य चंद्रमा आँखी में आ पर्वत खुर में। ई सच्चे में अकल्पनीय अछि जे कोना एकटा जीव के संपूर्ण ब्रह्मांड आ देवालयक रूप में चिन्हित कयल गेल अछि। एकर अलावा एकटा आओर बहुत गहीर मान्यता छै, 84 लाख योनिक विकास क्रम में गाय के जन्म के मानव जन्म से पहिनेक अंतिम और सबसे शांत चरण मानल जाइत छै। मतलब गाय के रूप में जन्म लेबाक अर्थ अछि विश्राम, शांति और प्रार्थना। ई मान्यता गाय के केवल एकटा उपयोगी पशु से उठाए कऽ एकटा अत्यंत पवित्र और पूजनीय आध्यात्मिक जीवक के दर्जा दैत छै। आब ई पौराणिक कथासँ आगू बढ़ैत छी अपन चौथीम खंड पर, आधुनिक पशु कल्याण कानून। ई सब तऽ भेल धर्मग्रंथ क गप, मुदा एकरा वास्तविकता क धरातल पर बुझबा के लेल आओ हैदराबाद उच्च न्यायालय क क्रिमिनल रिवीजन केस नंबर 517 2017 के उदाहरण लैत छी। ई मामला पशु हत्या आ पशु अधिकार दिस न्यायालय क दृष्टिकोण के एकदम स्पष्ट करैत छै। ई पूरा मामला 63टा गाय आ 2टा बैलके जब्तीसँ जुड़ल छल। न्यायालयक दस्तावेज कहैत छै जे ई सब पशु एकटा धार्मिक पावनि पर वध करबाक उद्देश्य लेल जा रहल छल। पुलिस द्वारा ई सूचना भेटला पर एकरा सबके जब्त कयल गेल आ सुरक्षित रखबाक लेल एकटा गौशाला के सौंप देल गेल। न्यायालय सेहो एहि जब्ती के पूर्ण रूपेण न्यायसंगत मानल। मुदा ई मामला एतेक खत्म नहि भेल। न्यायालय केवल शारीरिक चोट तरि सीमित नहि रहल। एतय शारीरिक पीड़ा आ मानसिक भयक बीचक अंतर स्पष्ट करेल गेल। प्रसिद्ध पशु व्यवहार विशेषज्ञ टेम्पल ग्रैंडिन केर शोध के उद्धृत करैत ई मानल गेल जे पशु सभक लेल भय अक्सर शारीरिक दर्दसँ कतो बेसी भयानक होइत छै। मृत्यु के निरंतर डर, सदमा आ लगातार आतंक, विशेष रूपसँ ओहि जीव लेल जे स्वभावसँ प्रे यानी शिकार होबयवला छथिन, ई हुनका सब लेल एकटा भयानक मानसिक प्रताड़ना छै। एहि संदर्भमे पूर्व न्यायाधीश वी.आर. कृष्ण अय्यर केर ई उद्धरण बहुत किछु कहि जाइत छै। ओ लिखैत छथिन जे प्रकृति स्रावित भ रहल अछि। उच्च तकनीक कर चकाचौंध आ मुनाफाक भूखल दुस्साहसीक बीच हमर भविष्य टिमटिमा रहल अछि। मानव द्वारा प्रकृतिक प्रति कयल जा रहल अमानवीय यातना आ लालची चोटसँ। ई कोनो साधारण कानूनी टिप्पणी नहि छै, बल्कि मानव कर लालचक प्रति एकटा बहुत कड़ा नैतिक चेतावनी छै। आब हम सब पहुँच गेल छी अपन अंतिम आ पाँचम खंड पर, संविधान में जीवन केर अर्थ। तँ सबसँ महत्वपूर्ण बिंदु ई छै जे संविधानक अनुच्छेद 21 मे जो जीवन के अधिकार अछि, सर्वोच्च न्यायालय ओकरा मात्र जीवित रहबा धरिक सीमित नहि रखने अछि। पशु सभक लेल एकर अर्थ अछि जे ओहो अपन अंतर्निहित मूल्य, सम्मान आ गरिमाक संग जीवन व्यतीत करथिन। एकर सीधा मतलब छै स्वस्थ वातावरण आ कोनो भी प्रकारक कष्टसँ सुरक्षाक अधिकार। आउ देखै छी जे ई बात कोना आगू कड़ैसँ जुड़ैत छै। पशु क्रूरता निवारण अधिनियम आ संविधानक अनुसार पशुके सेहो भोजन आ आश्रय पाबक अधिकार छै। हुनका सम्मान आ उचित व्यवहारक अधिकार अछि। हुनका मारल पीटल नहि जेबाक, क्षमता से बेसी भार नहि लादबाक आ बिना कारण की यातना नहि सहबाक वैधानिक अधिकार देल गेल छै। ई सब ओ अधिकार अछि जे आधुनिक कानून सुनिश्चित करैत छै। ई सम्पूर्ण यात्रा हमरा सबके एकटा पैघ विचारणीय बिंदु पर लाबि कऽ ठाढ़ करैत छै। सोचू, जब प्राचीन धर्मग्रंथ सब जीवित प्राणी के भीतर ईश्वरीय तत्व के पहचानने छला, त की आधुनिक कानूनी प्रणाली सम्पूर्ण विश्वक पशु सबक लेल करुणा आ गरिमाक ई सीमा के एहिना आओर विस्तारित नहि कर सकैत अछि? ई एकटा एहन प्रश्न छै जाहि पर हमरा सबके गंभीरता सँ विचार करबाक चाही। आजुक ए एक्सप्लेनर में हमरा संग जुड़बाक लेल बहुत बहुत धन्यवाद।